गेल छलै। हमसब मिथिला राज्यके मूवमेंट कऽ रहल छी। बहुत जल्दी हमरा सबके मिथिला राज्य भेटत। आई बी वाला हमरा से घंटा भर इंट्रोगेट केलक। हम कहलियै यूनियन टेरिटरी हम मान सकते हैं, लद्दाख कितना बड़ा है तुमको बना दो, लेकिन राज्य या यूनियन टेरिटरी से नीचे हमको नहीं चाहिए। अब रहि गेलै हमर सीमा के झारखंड में रहत, बंगाल तक हमरे अछि। हम बंगाल के पूर्णिया डिवीजन से हम बहुत स्क्वायर 1000 स्क्वायर किलोमीटर जमीन देने छी पूर्णिया के। आइ हमरा come back government of India से हम डिमांड कऽ रहल छी, हमरा जमीन वापस करू। आब हमर जमीन बिहार झारखंडो वाला के कहै छी तो मानहुम पुरुलिया के आप जखन लिंग्विस्टिक स्टेट नहीं छै तऽ हमर जमीन के वापस कर तो तू कऽ सकै छै वापस। ई तऽ जाबत हमर नेता सब जाबत नहि करतै ताबत नहि। हम तऽ पॉलिटिकल लीडर नहि छी। हमर नेता सब सक्षम हेतै। दिल बहादुर भंडारी मैथिल के जेना मान्यता दिएलकै, I am grateful to Vajpayee. जे वाजपेयी जी और हमर सर संचालक सुदर्शन जी के गेला के बाद और डॉक्टर भुवनेश्वर मेहता गेला के बाद मैथिली के अष्टम अनुसूची में भेट गेलै। हमरा संगठन के हमर पहले हमर बाद के अध्यक्ष बनल छलै जे संगठन छै। और आइ यदि वाजपेयी जी मैथिली के अष्टम अनुसूची में देलखिन है, लड़का सब I S I P S भऽ रहल छै। अहूँ सब मैथिली भाषा राखू। हम साइंस स्टूडेंट छी, लेकिन हम I S C के समय में मैथिली भाषा राखि लेलहुँ। हिंदी मैट्रिक में तक पढ़ने छलहुँ हैं हम आ संस्कृत। सब विद्यार्थी जे छी, अहाँ सब मैथिली भाषा स्कूल में कॉलेज में राखू। अहाँके टीचर भेटत, उर्दू के टीचर भेटतै तऽ मैथिली के टीचर किया नहि भेटतै? ई मिथिला छै और ई काज हमर लोक सबके छै डिमांड नेता के। आ जे नेता नहि करतै ओकरा हमसब हरा देबै। हम जिता नहि सकै छी, लेकिन हरा सकै छी मैथिली के इशू पर। और एखन एहि बात पर मुकेश सहनी हारल है हमर कैंडिडेट से, अहाँ पता लगा लिअ। सिमरी बख्तियारपुर में आदर्श मिथिला पार्टी कैंडिडेट के 6000 वोट एलै, ओ 1500 वोट से हारि गेलै। हम अहाँके जितबै लेल नहि, लेकिन एहन एहन आदमी के चुन चुन के हरेबै जे आदमी मिथिला राज्य के विरोधी हेतै, जे आदमी मैथिली के विरोधी हेतै। नीतीश कुमार के सेहो हम कहै छियै, यदि हुनका ई लगै छनि, दम छनि, तो मिथिला में आबि कऽ हुनका हमरा खिलाफ चुनाव लड़ि कऽ देख लेत। हम हुनका से हारि जायब, लेकिन हुनका हम हरा देबै। ओ आबि कऽ मिथिला के कोनो कॉन्स्टिट्यूएंसी इंक्लूडिंग समस्तीपुर में लड़ि जाय। कर्पूरी ठाकुर सेहो हमर पेशेंट छलथि। यस, देखैमे हम छोट बुझाइ छी। हम हाउस सर्जन छलथि, हमरा कहलथि, हम कहलियनि जे अहाँके हम रिफर कऽ दिअ और दिल्ली एम्स। हमरा कहै छथि, डॉक्टर साहब, अहाँके जतऽ मन हुए करू, नहि करू, हमर बाप पिती बीमार हेतै तऽ अहीं सब ने इलाज करबै। देखियौ कतेक पैघ ओहि आदमीके ग्रेटनेस छलै। समाजके हर वर्गमे एहि टाइपके नेता चाही। आइ काल्हि तुरन्त लोक रिफर कऽ कऽ भागि जाइ छै कतहु। एहन बात नहि छै। हम 5 स्टेटमे पढ़ेलहुँ हेँ, जाकऽ पांडिचेरीसँ पढ़ेनाइ शुरू केलहुँ, छत्तीसगढ़ आ तकर बाद एखन बनारसमे पढ़बै छी। लेकिन ई हमर भूमि अछि। एतऽ जे हमर विद्यार्थी अछि ओ नीक डॉक्टर बनतै, नीक इंजीनियर बनतै, तखन हमर क्षेत्रमे नीक रोड बनतै, तखन ई पर्यटन स्थल नीक हेतै आ तखन ई सब जमजम हेतै, लोक सबसँ हेतै। आओर तैँ ककरो मनमे ई नहि सोचू जे हमर माय गरीब छै, हमरा मैथिली नहि अबैए, कम अबैए। के बोले तुमी माँ अबले? की कहै छथिन वंदे मातरम के नेक्स्ट स्टेंजा में? अहाँके के कहैया मैं अहाँ अबला? जे वंदे मातरम हमर सबके राष्ट्रगीत अछि, ओकर बादो छै जनगण मनो, ओकर बाद बहुत छै, बहुत छै आगू। ओ रविन्द्रनाथ ठाकुर जे लिखलखिन, हुनकर किताब पढ़ि लिअ, ऑटोबायोग्राफी ऑफ योगी। योगानंद जी ओहिमे लिखै छथिन जे कि मैं बच्चा था, रविन्द्रनाथ ठाकुर से मिलने गया, हम मुझे 3 चीज मुझे अच्छी लगती थी कि रविन्द्रनाथ कहलखिन रामायण, महाभारत और महाकवि विद्यापति के पद। आइ शिवरात्रि के दिन हम इहो अहाँके कहै छी, शिव अनार्य के देवता नहि छलथि, गलतफहमी, शिव आर्य के देवता छलथि। कुमार संभव के अष्टम सर्ग में श्लोक छै, शिव पार्वती के विवाह भेलनि तऽ शिव के स्तुति संस्कृत में कयल गेल आ पार्वती के मैथिली में, ओहि समय के लोक मैथिली नाम से नहि छै, ओहि समय के जे लोक भाषा छै ताहिमे कयल गेल। ओहि शिव के लोक कहलकै अनार्य के देवता छै। शिव सबसँ पैघ समन्वयक छै दुनिया में जे जतेक चीज छै। अरे मोहम्मद साहब, पैगम्बर साहब के चाचा जी सेहो शिव मंदिर के पुजारी छलखिन हैं। एखन तुर्कीए में निकललै या वीडियो में वायरल भऽ गेलै है ओतऽ जे ओतऽ मंदिर निकललै। हिंदू धर्म सेक्टेरियन नहीं छै, हिंदू धर्म विश्व धर्म छै, विश्व के सब आदमी लेल छै। शिव सब आदमी लेल छथिन। शिवम भूत्वा शिवम जये। और बाजू एक बेर वो बाजू सबके सर्वेश्वर महादेव की, मिथिला धाम की, सर्वेश्वर धाम की, भारत माता की, वंदे। धन्यवाद।